तोरा ओते देर से हल्ला कर जो भाई ओ भाई ते कृपया हमरा एगो चीज बता दे ना। अब ए अब तोरे बा रे बा, ई तो बौख है। अरे हमरा उ छन्नरपुर वाली के चिन्है जो ओकरा वही जाय के है पूजा करबे के लेल। ऐ, मैदान करे ले जा उ छन्नरपुर वाली कनिया वही जाबै। हां अबे बे अबे अबे उछानरपुर वाली, उछानरपुर वाली यही गांव के घर भूल गेल जी, ओकरे दरवाजा पर जबै। हाँ वो ना हम नहीं बुझे छी बौआ। बाप रे, एकरा केना हमरा नक्शा बना दे बौआ, नक्शा नहीं, हम बड़ी देर से खोजे छी, नक्शा बना दे नक्शा। ए तेरी भाई भोग बता, कुकुर कटा ई कुछ नक्शा बना देना नक्शा। उछानरपुर वाली के घर के नक्शा हम जाए ओकरा दरवाजा पर। अबे मार पीट करे के नहीं ए बहिरा। अरे मार पीट नक्शा नक्शा नक्शा। अबा बा अबा अबा ए आ आ आ उछानरपुर वाली आ तब कह सार के बौक के बौके के आवाज में बोला। हाँ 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 आ ई आ आ आ ई हाँ सीधे आ ए आ ए आइए से बाप घूम जा भाई। आ हाँ हाँ अबा बा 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 ए आइए से जा भाई, आइए सीधे वही से ए में घूम भाई पूरा आ पूरा से तो फिर उत्तर। हाँ हाँ ए तब तो आइए चल लेली हम ये दूर बा। ए ये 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 ओए बौका ए तब तो हम आइए चल लेली, आइए खार में झूठ आ ए ओ ओ आ ए आ सार है तब तो हमरा आइए चल लेली फेरू ना सनका। ए ये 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 कहाँ गेली अखन तक ले इहो पंडीजी? इहो ना कऽ कऽ 2 दिन पहिले घरे जाके कहि देने रहियै हमरा घरे छोट छिन पूजा रखले छी, आके कनि पूजा देबै। ई बेरा भऽ गेलै, एखन तक ले नहि अयलै। एहन कहूँ भेलै नहि रहती टाइम तऽ हमरा कहि दित ना, हमरा फुर्सत दोसरे पंडीजी के हम देख लेती। दोसर कोई के जे बजा लै है पूजवा लागी तऽ पंडीजी में पंडीजी मारि कऽ लै है जे हमर गांव खरीदल है, हम कीन लेले छियै, अहाँ दोसर गांव से केना बजा लेलियै आ टाइम पा कऽ पूजेबे नहि करियै। अब सब नहीं नजमा हम जाए लागी छटपटाइए, सवेरे से काल पूजा भऽ जेतै, चल चल जेतै अपन घर दुआर। ये माय ये ये मरिया ना जाओ ना, हम तऽ कहै छी देखियो ने एक बार पंडीजी के घरे जाकऽ कतऽ सटि गेलै। हे पंडिये जी तऽ है, कोई उ बोला लै छै, कोई उ बोला लै छै, 10 घर ओकरा एक दिन में पूजा रहै छै, तऽ केकरो घरे पूजबैत होतै तऽ ओते औगतैला से भऽ जेतौ से। आ ये हम औगताइ छियै, अहीं के नहि निजमान जे आयल हब कहि सवेरे सकाल पूजा पाठ करू, अगहन के महीना है जायब घरे चलि जायब सवेरे सकाल, तऽ हम अहाँके अथी करै छी। हाँ तऽ ओकर काम है तऽ ओ कर छै, पंडित जखनी अतै तखनिते पूजा होइ छै। तऽ बैठल ओना रहू नहि घर होइ छै। में, बैठल रहू घर में। ओते पितैला से कहूँ भऽ जेतौ। हाँ जाओ ना, नहीं पिताब, जाओ बैठल रहू। देखै छियै आइ कई बजे तक पंडीजी अबैया कि नहि अबै, कि पूजा पूजे रहैया। हाँ जाइ छी हम सब चीज ओरिया के आबै के हो। केरा धो के धैलियै? हम नहि जाइ छी धोअ। आ केरा के पत्ता? हाँ सब जाइ छी धोअ, खाली पंडित जी के देरी लगतै तऽ हम सब धोइ के छी, जाइ छी एके रत्ती में धो दै छी। तो ना ना कहले पर हम धो दै छियै, अहाँ भरोसे रहब तऽ हमरा ये जब लाउ, हम सब चीज हाँ, धो तब दै। लाबै छियौ। कोनो काम बुढ़िया तोरियाइत कोरियाइत नहि रहैये। अबे ए ए तोरे कहाँ छियौ? सुन ना हो। ए ये मर हो। कोनी छ के छ ओए मर्दे तोरा सामने में छी हमार। हाँ बोला। दूर बा सर, एगो हमरा बहिन बता मिल गेल, एगो जे है से हमरा ई हो भाई हो, ओ हमरा उछनरपुर वाली कनिया के घरे जाय के है। आ उछनरपुर वाली के जाय के ह? हाँ। दू मिनट तो रोकले छियो, तू जाना हो छो रास्ता दे के। ए, ए, तेरी के कैला ओहन बात बोल जा हो, तू नहीं रोकने जा, हम जी रास्ता भटक गेल, केनका आता पता मालूम है गांव के वो है तो बता दे ओकरा घर कोन तक जाओ। आता पता हमको ये बता दियो। हो बुझली तू, सुना सुना एगो बात हम तोरा कहै छियो। हाँ बोला। ओ भाई हो एगो बात हमर कहाँ ने कहै छियो? कहाँ न हो, सुनै छियै। के रे बाबा ने ये मार घुमै छी त वो मार घुमै छी, वो मार घुमै छी, वो मार घुमै छी, एहि गांव के बुझाइए खुट्टे बता। ओ चंदनपुर वाली कनिया के दरवाजा मालूम हो तोरा? ए दरवाजा? हाँ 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 मालूम है, ललका कलर के है, हम ही छली बाजार पर से बनवा के आनि देले। अरे बाप रे बा, कहे जी दरवाजा हम ही बनवा के आनि देली, कहा तो ई दरवाजा बना बनावे वाला चीज है। एना करे छी कि सार बहिर बता है कि कुछो न देखी छै, ओहि कतारे जाइ छी तऽ एहिमे घुमि जाइए, एहि कतारे जाइ छी तऽ ओहिमे घुमि जाइए, सार हम बीचेमे खाड़ भऽ जाइ छी। हो भाई हो सुना कहै छियौ। हाँ आब भेलै ने, कहलियै उछनरपुर वाली के घर कोन है मालूम है तोरा? हाँ मालूम है। तखन से उहे बात हम पूछै छियौ कोन है? ए उछनरपुर वाली के घर जाय के हो? हाँ। अच्छा ठीक है, चला हमारे जरा। हाय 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 अबे भाई कहलकै आनर भाई रे गुरु चेला वाला बात करी जा, मतलब तो ठोन पकड़ के जात देबा। हे हम रास्ता बदलियो, चला ना। हाय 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 तेरी के ये, ओ भाई गर्दन है, ई रास्ता बदलू जा, तू हमरा आइए से बता दे ना। गर्दन पकड़ा गेल छलो? नहीं गर्दन नहीं पकड़ा गेल छलो या। हमरा बुझाय पखड़ में टकरा के। हाय भाई हाय ये बात बात पे गेला था कमाल जा रात पंडित आर मारलक से पोखरा दुखाय तहन में। तू कहा न कोन दके जाओ? सीधे पूर्व में चल जा, आ गाड़ी से यू टर्न लके उत्तरबारी में घूम जे हा, आ उत्तरबारी में दक्षिण बारी में घूम जे हा, फिर पूर्व में जेबा वही ओकर घर हो तो जा। तू रे बहन ई सार है आन्हर, ये नाक के जाओ, ये नाक के जाओ, ये नाक के जाओ, तो फिर उसा हाय एमर आता अरे सार तू बाहर से की खाता आय ई सार ये नाक के जाओ, ये नाक के जाओ, ये नाक के जाओ, हम फिर वही आओ। बट कोनो मंत्र जे मार देबो ना तो बुआ कह दे छियो आनर छै ना लूलो भ जेबे। जाय जे हम उमर केकरो से पूछ लेब आनर कहीं के। चंपा चंपा छियै? हाँ भौजी। एम्हर आओ त, बुढ़िया के 10 बजे कहले त बुढ़िया नहीं सुनेब, जा त अपने से देखियो त पंडित जी अभी कि नहीं अभी रास्ता पर। होती हम देखै छी। बुढ़िया के कहते त सुनबे नहीं करिहे आ झूठे कराइए, ये हमर खुरबुरे को हमर खुरबुरे आ करनी धरनी कुछो के नहीं, आ कता निकलली ओकरा त पता नहीं, भरि दिन ओने भाषण ठोकैत रहो। दिमाग खराब करी सब कोई जा। ए बाबू, ए बाबू। कथी भेलो? नहीं कुछो भेलो, कहलियो कथी नाम भेलो? कैला से? नहीं नहीं कहा न से। चंपा। आहा बाप मदारी के पवित्र नाम देनो चंपा। कहलियो आही गांव में घर हो बउआ? नहीं एहि गांव में है से इंडिया में हमर अरे घर। बाप रे बाप, वही पार में। हाँ तब तो ई तो चिंते न होते, तो यो पूछ ले छिए। कहलियो हाँ बाप के नाम कथी हो? कैला हो हमर बियाह करे हो से पूछ छो अते चीज आय। ए अरे बाप रे बा, एगो आनर मिली है तो एगो बहिरा मिली है, ई तो जे से बक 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 बाजे। बउआ बियाह नहीं करब कहलियो हा, हमरा एक आदमी के घर जावे के है। त कौन आदमी के नाम कहबो तब न कहबो आय? बउआ कई क्लास में तू पढ़े जो, जो बात बात पर फरकै छो? हाँ अब हम कहियो क्लास में पढ़ी छै नहीं पढ़ी छै तोरा कोन मतलब छौ? केना चीज पूछी छै? बेसी बजा दे लाठी छिनका सीधे मार लगो। आया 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 रे बाप रे बाप, बकवास झाड़ी। तू कहला त हमरा चोट लाग गेल बउआ। नहीं नहीं कहा था यही एज के आदमी के, आ वो जे है से दूगो बुद्धि दे जी वही व्यक्ति के ये लाठी छीन के जे मारबो त कोनो कोनो भगवान तोरा भला भोगतो। हाँ तू पंडित छौ कि कोनो हाँ मूर्ति? पंडित जी छी बउआ, पंडित जी कहलियो उ छन्नरपुर वाली के दरवाजा पर जाए। उ छन्नरपुर वाली के? हाँ उ त हमरे भौजी है, हम त तोरे खोजी छलियो। आहा हा हमरे खोज रहल बउआ। ए तोहर घर पता लगबे के लागी पूरे गांव हम छिछिया आइली कोई नहीं पता लग। चला चला चला। हौ कनिका धीरे से बोलबा तैयो सुनबै, बुझा कान फटे। नहीं नहीं बौआ, हम धीरे से बजै छी। अब तोरा काने में बेसी भूर होतै में हमर गलती है। हम जाय बा के तही मन। नहीं नहीं, चलब के चला चला चला। भौजी, भौजी। ए, ए, प्रणाम पंडित जी। अपन नाम आनंदे खुशी रहू। कि कहू अहाँ गांव के लोग सब दान में हमरा पूरे गांव परिक्रमा करा देलक। कैला, कथी भेल छल से? अपने के दरवाजा हम भूल गेल छी। रंग बिरंग के लोग से पूछली कि उछानरपुर वाली कन्या के दरवाजा पर जाए, उछानरपुर वाली कन्या के दरवाजा पर जाए। एगो मिल गेल बौ, एगो मिल गेल आनर, हमरा जे है से घुमा देलक कन्या। एहे, तै पर विलम्ब भ गेल। आ हम कहै छी अहाँ दोसर तेसर के पूजबऽ नहीं नहीं, पहले यहाँ जोरे बात करी तो पहले अही के नाम पूजा पाठ कराबियो। उहे ने, लेकिन नीके नीक चलि एलियै ने? चल ले लिए, चल ले लिए। हे, बड़ विलम्ब भऽ गेल। कनि पूजा पाठ करवा देबै तऽ हमर के गाड़ी के कार्यक्रम। पूजा पाठ के सब सामान ओरियान केने छी? सब ओरियान पोरियान केने छी। चलिए, किनका नाम पर श्राद्ध करब अबै छी? है, श्राद्ध कहाँ करबाबै छियै? पूजा पाठ रखने छी छोट दिन सत्यनारायण भगवान के। अरे बाप, पूजा पाठ सत्यनारायण भगवान के? हाँ। ऊ तो हम नहीं करबी छियो कन्या, हम तो श्राद्ध मात्र करबे वाला पंडित जी छियो। तू कंटा छह? हाँ। हे, भाग जा से। केकरा जाके कहि देने रहियै माय? हे, भाग जा से। कंटा तंटा ये जागना में अबै छै। आह। हे, केना क के ते हे आल गेल ने छुआ देबे। अरे बात है में अपने सब कहला एना हम यो आदमी है छियै लाले खून या। तऽ ओहि दिन नहि कह भेल जे हम पूजा पाठ नहि करब छी, खाली श्राद्ध करबै छियै? ठीक है कन्या, ओहि दिन के बाद का बात है, बहुत बात कहे के है, लेकिन हमने हम तो कहे छी तैयो कन कन के हम पूजा देब। है, कन कमन का पूजा दे, भाग जा नहीं जा से। कन कमन थोत ने तोड़ देबो हम। देखियौ तऽ माइया केहन लोभी।